करै छै अङ्गना घरमे, अङ्गनो घरमे कोइ बाहरै छै। सब दिन हमही बाहर। चाची। के? माय कतऽ गेलै? माँ अहाँके छै दलान पर। अच्छा ठीक। दूरा पर। तऽ अहाँ कतऽ जाइ छियै? अहाँके 100 दिन कहै छी जे हम कतऽ जाइ छी, की करै छी, नहि करै छी, ई हिसाब हमरासँ नहि लेल करू। आइए तऽ अहाँसँ हिसाब नहि लेब। अहाँ बेटी धी छियै, अहाँ दूटा बौआ नहि ने छियै जे ककरो अङ्गनामे चलि जाइ छियै खेलै लए तऽ अहाँ खेलैत रहबै। आब अहाँ जहाँ जवान जोहान भेलियै ने यै, तऽ जब अहाँ जवान जोहान भेलियै तऽ अहाँके लोक देखत ने जे कतऽ जाइ छियै। अहाँ पर लोक नजर खिलात ने, नजर राखत ने। से बोले अहाँ जेना बजै छियै। तऽ नजर खिरेने रहतै तऽ अहाँ खिरेने रहू ने, अहाँके रोकै छी थोड़ी? आँय, हम कतहु जाइ छियै खेलै कूदै लए, संगी बहिन पा लगे जाइ छियै भेंट मुलाकात करै लए, तऽ अहाँके हरदम कोन दालि गलैत रहैया बीचमे? आँय, संगी बहिन पा लगबै तऽ भरि दिन लोक संगिए बहिन पा लगबै। बेटा, साँझो जाइ छियै अहाँ, भिनसरो जाइ छियै, दुपहरो जाइ छियै। एहन कोन अहाँके संगी बहिन पा है? अहाँके घर अंगना बर्तन बासन नहि केलहुँ, अहाँ पढ़बो नहि करै छियै घरमे एको बेर बैठ कऽ। इहो बुझतहुँ जे अहाँ पढ़ै छियै बैठ कऽ तऽ हँ, हम सब काज अपन करै छी, तऽ सेहो नहि पढ़ै छियै अहाँ। रहै छियै कि अंगनासँ दौड़ मारै छी, जेना अहाँके गुण झिक्की जकाँ मोन झिकने रहैया कतहु। कहि देलहुँ चाची, फालतू बात ना बाजू। मैं पितियन छी अहाँ, तैं इज्जत करैत रहै छी, नहि तऽ हमरा से बुरा कोई नहीं हैत। तऽ हमरा हरदम रास्ता नहि काटल करू आ हिसाब नहि लेल करू। एहन कोन जो भेलै? जहान करियै तऽ की अखन के बूढ़ भऽ गेलियै अहाँ? जब मैं जब छेबे करियै काम करै लए तऽ कथी हम घरमे की हम करियै हरदम सब काम? तऽ जखन माय पितियन रहै छै, ओकर बेटी नहि काज करै छै? अहाँ काल्हि भरे ससुरा जे जेबै तऽ अहाँके सीखल रहत तहन ने अहाँ ओतऽ जाकऽ काज करबै। हमरा हमरा सीखल अहाँ टेंशन ना लू। ससुराल अगर जे दिन जेबै ने तो हैंडल कर लेबै हम खुद, ओ तऽ हुनर छै हमरा। आइ काल्हि गूगलके जमाना छै। जे रङ्गके सब्जी बनबैके हेतै, जे रङ्गके रोटी बनबैके हेतै, तुरन्त गूगल पर देखबै, नेट पर, आ तुरन्त बना कऽ राखि देबै। हमरा सीखैके जरूरी नहि छै। हमरा सिखायल नहि करू आ हमरा बीचमे अहाँ टांग नहि अड़ायल करू हरदम। अहाँके ओ दिमाग नहि है अभी। गूगले मे काम दै है सब दिन, बुझलियै ने? आदमी के अपन दिमाग काज दै छै, अपन हुनर काज दै छै, अपन दिमाग काज दै छै। अहाँ जे ओते पढ़ाबै छी इंग्लिश हमरा से। तऽ हमर दिमाग अपना पासमे राखू ने, हमरा नहि देल करू। अहाँ अहाँके दिमाग नहि चाही हमरा। नहि चाही तऽ अहाँ तो किया अंगना से निकलबै? हरदम हमरा बीचमे टांग अड़बैत रहै छै। अहाँ अपना अपना जमानामे तऽ भरि दिन अहाँ घुमले फिरले करै छलियै, भरि टोला भरि गाँव एकदम से बौआयल चलै छलियै। अहाँ हमरा देखै लए गेल रहियै जे हम भरि दिन घुमै छलियै आ टोला मोहल्लामे घुमै छलियै से? सब तऽ कहबे करैया कि ना कहैया? ओ सब अहाँके हम की केलियै नैहरामे से अहाँके कहै लए अबैया ने? तब की? हमरा ना कुछ कहल करू। हमरा जे मर्जी हेतै से करब, हमरा कोइ नहि रोकि सकै छी, बुझलियै कि ना? जेना की भेलै भेलै? से अपना बड़ सुपातर छलखिन। आ की भेलै ये? बाप, जकरा हम कथी के हल्ला बेटी चिल्ला मानै है ये? छी, सुनत पहिले हिनका। की बेटी भेलै? के बेटी जकाँ मानै छियै, बुझलखिन? से तऽ सब जाने है, तऽ की भेल कहू ने की हमरा। भेल? अखन ई नहि छलै दलान पर छै, दूरा पर काम धंधा करे ला गेल छथिन, गोबर करसी करे ला, आ हम ई जाइ छल भोरे भोरे कतऽ कहाँ छिछिया बौआइ ला। कतऽ जाके छिछियाइ बौआइ ला? अहाँ की बात करै छी? सखी बहिन पा लग जाए। अभी एकर कोन उमर भेलै? खेले धूपे के उमर है तऽ अपना चलि जाइ है अपना संगी साथी लग खेले फिरे। माय, आबै छियौ। ठीक है, जो आ जल्दी आबि जइहे, समय सकाल ठीक नहीं है। ई बुझै छथिन जे की? संगे सहेली लग जाइ छन कतऽ, साँझो जाइ, भिनसरो जाइ, दुपहरो जाइ छन। हम कहै छियनि तऽ हमर बात हुनका खराब लगै तऽ छनि। की भऽ गेलै? तऽ अभी ओकर खेले कूदे के उमर है ने। अहाँ समझल करू ने कनि कनिया, अहाँ समझल करू ने कि कते रोकबै हम ओकरा? घरमे कैद कऽ कऽ कते रखबै? अभी खेले कूदे के उमर है, गेलै अपना खेले कूदे ला, फेर खेलते कूदते, फेर बैठ के पढ़ते पैर हाथ धो के। ई जे हमरा अभी कहै छथिन से तऽ हमरा डाँटै छथि, लेकिन काल्हि भने जे कोनो चीज हेतनि तऽ हमरा नहि कहियै जे अहाँ हमरा नहि ई बात कहली। की से भऽ हम मानि जेतै? लै छियै। किया ने अहाँ अनाप शनाप बात बोलै छी? किछु नहि हेतै, ठीक छै? आधा बाहर लू ने, बाहर लियौ, हम जाइ छियै घरके काज करै लए। हम तऽ बाहरबे करबै, हम कहाँ छोड़ि देबै, लेकिन ठीक है। जकरा सुनू लोक ने नीक सोचै छै ये से सुनू ने। एनाहिते करै छै। सुनू ने कनिया, दिल पर नहि लू। अहाँके अहाँ की कहलियै? हमरा बेटी जैसन है। आँय? चलि ने बुझै छथिन हमरा बेटी तऽ बेटी जकाँ मानै। हँ, हम बुझै छियै, बुझै छियै बाबू। तऽ अहाँ बाहर लियौ कि जुआन जहान से मुँह लगाबैत रहै छी अहूँ? कहै छी ने, समय सकल नहि नीक है। आइ काल्हिके बच्चाके गरम खून है, बुझलियै? माय पितियानके बात जल्दी ई सब दिल पर लऽ लै छै आ केहनो कहाँ बात बोलि के निकलि जाइ छै। ठीक छै, अहाँ नहि कुछो पर ध्यान दू। ओकर बच्चा छलै, समझ लियौ कि ओ बच्चा छलै हँ, ओ कुछो बोललै, बात खतम। लौ, अहाँ काम करू, हम जाइ छी घरमे बिछौना। हम तऽ करबे करै छी, लेकिन एकर परिणाम अपने बुझि जेथिन जे केहन होइ छै। हम तऽ बाहर लगेबे करबै, हमर घर दुआर छी तऽ हम नहि करब, हम कतऽ भागि जायब? अखन तक ई छौड़ा नहि अयलै। ओना कऽ कहने रहियै तू पहिले आबि कऽ रहियै तोरा, अभी तक नहि अयलै। कन्हू नजर नहि आबै छै। एक तऽ घरसँ हमरा मूड ऑफ भऽ गेल करकी बिलाके तरह जब घरसँ निकलै छी तऽ रास्ता काटैत रहल हरदम मूड सनका के हमरा छोड़ दैया ऊपरसँ ई ई छौड़ा नहि सुनैत रहै छै ओना कऽ कहली जे टाइमसँ आबि जाइ आ गेलियो जेबै की भेलो नाराज छी नाराज नहि रहबौ हाँ तोरा आदत मतलब ना आइ सुधरतौ कभी आइ एते लेट कऽ देलियो तऽ एते गुस्सा ई आँय? कह आ काल्हि कोई दूसरा से हमर बियाह भऽ जेतौ तऽ तब तऽ तोरा ठोर दाब के मार देबौ सच्ची तऽ अच्छा जे तोरा से हम प्यार करै छी तोरा सोचैके चाही जे तन मन धन हर चीज हम तोरा पर अर्पण करि देलियै हर चीज निछावर करि देलियै आ से तू तऽ केना मने सोचि लै छी जे हम बियाह करि लेबौ तब नहि मजाक करै छियौ से मतलब कनि लेट कऽ कऽ देलियौ तऽ एते गुस्सा होइ छी तू सिर्फ हमर छी और हमर रहती केकरो और न होबऽ देबो आ होबो नहि करबो अच्छा साथ जीवे आ साथ मरबे पता हो दुनिया की कोई भी ताकत अपना दोनों के अलग नहीं कर सके है अच्छा हम्म। साथ जिएंगे साथ मरेंगे हे वतन तेरे जिएंगे साथ मरेंगे होंगे ना कभी एक दूजे से जुदा कह दो ये जमाने से ओ सनम कह दो ये जमाने से ओ सनम पता हो हाँ। साथ जीवे और साथ मरबे अच्छा हाँ तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छियौ सुन न की आइ आबै छलियौ हमर चाची नहि छौ हम्म ओ सुबह सुबह कतऽ जाइ छियै की करऽ जाइ छियै यानी सवाल पर सवाल खड़ा कर आइ देलियै ने बढ़िआँ से हरनाइट तोर चाची पता हो लेकिन तोरा देखे नहीं चाही हे सहीमे ना देखऽ चाहै छै ओकरा ना हमर सुख मने देखल ना जाए देख ले तू हंसी खुशी से रहत होबी ना तै देर ओकरा नीक नहीं लागत लेकिन जानै छी की हमरा माय सन के ना भगवान सबके माय दी से हमर माय बात आइ तऽ तक ना हमरा पूछने हेतै जे तू कतऽ जाइ छी हम्म, आ एते देरी कतऽ लागलै सही बात कहै छी तू कतऽ दे रुक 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 तोरा- कथी चले के मच्छर देखी चलो मच्छरों के हमरे पर बैठे के रहे के छै तऽ तब और सब बता और सब की कही सुन ना कह ना। अच्छा ई तू कह सुन ना ओ सब बात हम नहीं सुने ला चाहै छी ठीक तो हमरा से बियाह करबी ना हाँ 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 हम तोरा से बियाह करबो हाँ तो शादी के बाद सुहाग रात हेबे सुन ना सुहाग रात के बाद तू सुन तू कहली ना शादी के ना उ बात हमहूँ कहे वाला छलियै तोरा अच्छा अच्छा ई कह अगर काल्हि के दिन माने हमरा से न कोइ बियाह शादी करते तो तू नहीं ने मुकरबी पागल छी हम तोरा की कहली एक बात हम कहि दिलियो कि तोरे साथ जीवो आ तोरे साथ मरबो तोरा सिवा हमरा दुनिया में कोई नहीं किया तो बबीतिया के देखली रहे ओकर बॉयफ्रेंड छोड़ देलके रहे ना तो उ वाला हाल तू नहीं ने करबी हमरा ओहन कहियो नहि भऽ सकैए हम कभी ई सोचियो नहि सकै छी ठीक छै सुन ना बोल अपना दुनू के जे बियाह होतै तऽ कए गो बच्चा लेबही हम दू हमारे दो अच्छा लड़का की लड़की लड़का हो एगो लड़का एगो लड़की तऽ कथी नाम रखबही हम्म? कथी नाम रखबही तोहर नाम मंगला हाँ हमर नाम शनिचरी हाँ तो बेटी के नाम रखबी कथी सुकनी आ बेटा के मंगली जा मंगली ने जंगला ना जोड़ी बढ़िया रहते शुक्र शनिचर मंगला ना आ चंगला मंगला के बेटा जंगला चंगला चंगला हाँ हाँ आ शनिचरी के बेटी सुकनी सुकनी जेहो सुनते कहते सब ग्रह एके जगह है तब ना सब ग्रह मिल के टूट पड़बै सुन ना हाँ तू हमरा बहुते दिन से किस न देलियै अरे पूरा जिस्म सिर्फ तोरे ला हो तोरा पूरा शरीर पर अधिकार हो तू जहाँ मन है तहाँ तू प्रेम लऽ से दे ना बस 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 बाप रे तू तऽ दाँते काटि लेलही कियाकि हमर दाँत निकलल छै तते जोर से दाँत काटि लै छी जे पता हो कोई देखते तऽ कहते कथी काटि लेलकै तऽ कही हमर डार्लिंग काटि लेलकै पागल छी पता चलते लोग के तो मारि देते खून कऽ देते गाँव समाज के लोग सब तऽ तू कहला प्यार कर छी हमरा से तऽ प्यार करै छी ना लेकिन केकरो पता नहि चलैके चाही जहिया अपना दुनू के मतलब मन होइ छै ने गाँव घर छोड़ि के गाँव समाज के छोड़ि के भागि जेबै कहीं दूर बहुत दूर आ दुनू आदमी एकटा प्यार के घर बनेबै दुनू आदमी मे ओहिमे जेना चिड़िया हाँ राज करबै जेना चिड़िया घोंसला बनबै तेना दुनू आदमी मिलके एकटा घर बनेबै। घरके महारानी हम रहबै। राजा हम। अच्छा। की? सुन ना, आब बैठ ना। सुन ना। की? एतऽ मिलैके जगह बहुत अच्छा छै। ना से तऽ है, लेकिन कभी कभी अभी उधर होके आदमी सब आबैत जाइत रहै। ओ कोइ कोइ आबै छै। बैठ ना। ठीक से बैठ ना। पूरा तो बिछाउ वाला कुछो लेते, दुपट्टा लेते, दुपट्टा। ना ना ना, हमर दागी लागि जेतै तऽ हमर ना, माय ना। मारतै न। ना ना। नहीं रे, दागी लागि जेतै तऽ हमर माय मारतै। तू तब बताओ सब। आब हम सब बात कर देबै, आब तू बता। हम्म? अब तू बता। देखिए, हमरा तोरा पर विश्वास है, भरोसा है। तू कहीं हमरा छोड़ के तू धोखा तऽ नहीं ना देबही? आइ तक देलियौ हन न? तू एक बेर हमरा बुलाबै छी न, हम रात बुझै छियै न दिन बुझै छियै, न सुबह बुझै छियै न शाम बुझै छियै न दुपहर बुझै छियै। जाहिके खातिर हमर चाची देखै छियै हमरा पीछा दुश्मनके तरह लागल छै। आँय, कहै छै हरदम ई कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै, अरे हरदम बहिने चाची से तऽ खेलल तोहर तोर मोटकी ओहन छौ, काल हो एकटा। बुझली? तैं कहलियौ, तोरा अगर हमरा धोखा दैके रहितै तऽ एते तोरा लए न मरतियौ हम, ककरो आरो लए मरैत रहितियै। से बात ताहि दुआरे कहै छियौ कि तोरा लिए हम पागल भेल छियौ, एहि दुआरे कि तोरा पर हमरा विश्वास, हम जानै छी कि तू हमरा से सच्चा प्यार करै छै। कहलियौ ने, हम तऽ हरदम एते तक कहै छियौ, अगर तोरासँ बियाह न हेतै ने, हम कुमारे रहि जेबै तोरा संग। पागल छी? ऐसन भऽ सकै है कि कम से तोरा बिना मंगला रहि सकै हो? कमसँ कम तोरा देख कऽ तऽ हम जी सकै छियै ने, बस। ना, ऐसन नहीं भऽ सकै। बस तू हमर छी और हमर रहबी, ठीक है? चलू ने, ओतऽ बैठै छियै। आना। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे। दीदी, दीदी। आ की भेल अहाँके? हँ, सुनू ने। की भेल? की भेल? हँ। हम जे कहै छलियनि हिनका कोनो बात की? तऽ हमरा बात के तऽ विश्वास नहि करै छलखिन। कहै छलखिन जे कनिया एनाहिते खेलै धूपै लए जाइ छै हमर बेटी, चलो तऽ बेटी ओतऽ कथी करै हन से। कथी करे हमर बेटी? हरदम तऽ अहाँ हमरा बेटीके कलंके चढ़बैत रहै छी। ई कोन बात भऽ गेल? जे माय गे माय, ये कलंक चढ़बै छै हिनका बेटी के। कलंक नहि चढ़बै छै। अपना कोखमे अहाँके बेटी नहि ने है, ताहि दुआरे हमरा बेटीके अकलंक हरदम जोड़ैत रहै छी। कहै छियै माय छियै, माय छियै, बेटी जकाँ मानै छियै। बेटीके एनाहिते लोक कलंक चढ़बै छै? देखथुन दीदी, हिनका बेटी के हम कलंक कलंक नहि दै छियनि। चलो तखन हम देखा दै छियनि बेटी की करै कथी देखा देबै हमरा? हमरा बेटी पर पूरा विश्वास है हमरा। हमर बेटी नहि ओहन है। तऽ पहिले जाथिन तब ने, चलो हमरा साथे। कतऽ हमरा लऽ चलै छी? हम नहि जायब हम। किया ने जाथिन? हम स्पॉट हिनका देखा दै छी जे हिनका बेटी की कऽ रहल छनि सामने, तब ने हमरा पर विश्वास हेतनि। हमरा बेटी के कलंक दैया कि की दैया? हम हिनका बेटी के अब्बा नहि उड़बै छियनि। जे जानून छनि जे हिनकर बेटी कऽ रहल छनि करतूत, से कहै छनि। चलू। हमर बेटी नहि कोनो करतूत करे। अहाँ तऽ हमरा बेटी पर हट घड़ी लगल रहै छी। कहि दै छी, अभियो मुँह सम्हारि के बात करू। ई कहि दै छी। चलत अखन चलू। झूठ चलत पहिले। चलू, देखाबू हमरा, देखाबू। और सब बता, केहन लागि रहल है? बुझाइए हम स्वर्गेमे। चलत, देखथुन। कोन जंगल झाड़ में हमरा लऽ के जाइ छी अहाँ? आ तऽ दोसर बात भैया, देखथुन देखथुन भैया, झाड़ में हिनका लऽ जाइ छियै। बाप रे बाप, के ठीके कहै छलै, ठीके कहै छलै। अखन अखन देखथुन आब। एने आगे, एने आगे। तखन से छहतरी। एकरा एकरा छोड़ देतै ना? आँय? एकरा छोड़ देतै? पहिले ओहि छिहत्तरी के पकड़ू। छिहत्तरी? छिहत्तरी के। ये छिहत्तरी? छिहत्तरी जे ये देखो तोरा हमरा चलते हमरा? लड़ै छलम दिन राति। तोरा लड़ै चलते, छलम। तोरा चलते हमरा दुनू लड़ै गोटे छलै दिन राति छिहत्तरी हमरा संगे से। गे, छिहत्तरी जे लड़ै तोरा छलै चलते दिन हमरा राति से। आँय? तोरा गाँव समाज के बहिन, तोरा बहिन नहि बुझेलौ? बड़की बाके आँय? तोरा आँय? प्रति दिमाग भेलै रे कि नहि? काटी वाला रे, हमरा बेटी तोरा सुझलौ रहे रे, गाँव समाज के सोना बेटी? रहितन। आँय? तोरा तऽ धुन धान के पकड़ कऽ आगे नीक जकाँ उठ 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 न, उठ न, उठ न, उठ न। तू जे हमरा दुनू गोतनी में हरदम लड़े ला से किया लड़े लागे? आब देखियौ ने सामने। हट, हट, तोरा तोरा कथी ला मारी? छोकरा नहीं कथी ला मारै छी? एकरा नहीं मारियो। तोरा मारियो, तोरा तोरा मारियो, तोरा मारियो। नहीं मारतै, नहीं मारतै, नहीं नहीं मारतै, नहीं मारतै। तोरा अहिना छोड़ देतौ बड़ा। एकरा लगा पकड़ के एकरा फांसी एकरा लगा के मार हमरा। एकरा सुन। दुनू रखै छी तू की बुझली रे? बाप रे बाप, पहिले दुनू के अलग कर, पहिले दुनू के अलग कर। ना मारे। उठ, उठाल। नहीं मारी। माय। नहीं मारी। की मुंह ताकै छी अहाँ मुँह हम ताकै छी मुँह लगा एकरा झिक कर लगा तोरा की छलो मन में से हमरा कह मन तोरा में की छलो? जुआनी दिल तोर फराइ चकरा छलो के, कथी मन की में छलो छलो मन में एकरा? तू जानै छी ना कि एगो कुमारी लड़की के इज्जत सफेद चादर के तरह होए ओहि पर दाग लग जाए है तो फिर कोई नहीं एना के बचे है ओकरा हैं? आँय? आ तब तू एहन कदम उठेला किया उठेला परवरिश में कोन कमी हम रह देलियो रहे तू जहाँ कहै छले तहाँ हम तोरा जाय दै छलियो मैं हम ओतऽ जायब मैं हम ओतऽ जायब हम जाय दै छलियो एको बेर मना करै छलियो तऽ तू हमरा मजबूरी के नाजायज फायदा उठेले किया हमरा न मजबूरी के नाजायज फायदा उठेले गे कहीं भऽ अरे के सुनू रहली ने, हम एहन कोनो बात नहीं है तऽ केहन बात है अहाँ, केहन हम बात है? शादी क्या बात करू हम शादी करे ला तैयार छी बुझली एहन कोनो बात नहीं हम हे शादी सुनू करे ला ने, तैयार छी जब प्यार हम के लिए नहीं हम होय शादी देम हम करब नहीं होय देम शादी गौवा समाज अहाँके एक्सेप्ट नहीं करत मार देतै आँय? मार देत मारि सब देतै बुझलियै, घरमे नहि रहऽ ओहिसँ अच्छा है कि हम मारि देबो तोरा दुनू के इज्जत पर हम उन्हें एकरा बेगर नहीं इज्जत पर पड़े से अच्छा है इज्जत पर पड़े से अच्छा है इज्जत दागदार होय से अच्छा है कि तोरा दुनू के मारि देबो हम दुनू तऽ सोच मरबै लियौ। तऽ साथे जीबै तऽ साथे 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 माय बाप कोई ना ई छौड़ा नौड़ा सब कुछ हाँ। आँय? तोरा ई हमरा सबके इज्जत के बारे में कुछो ना ख्याल छौ सुनत ना पहिले हमरा सबके इज्जत के बारे में कुछो ना ख्याल ई एना ने हमरा बात के विश्वास नहि केलखिन हम गलती भऽ गेल कनिया हमरा गलती भऽ गेल हमरा माफ कऽ दियौ आब हम बुझि गेलहुँ सुनत ना आब हम बुझि गेलहुँ हमर बात सुनत आइ सामने मे एलन एकरा दुनू के जिया ने दौत हँ हम मारि देबै दुनू के हाँ, एकरा दुनू के गौवा समाज ओहिसँ अच्छा जानतै से जानतै कोई कोई के हम जानतै गौवा समाज जानतै तहन ने हाँ, ओहिसँ गौवा पहिले भागि हम जेबै दुनू कतौ। के मारि देबै हाँ, गौवा भागि जेबै हाँ। कतौ जो बाप उधर रे भागि बाप। जेबै ऐसन कोन कमी हम सात रहऽ कलम के देलियै एक कलम। परवरिशमे आ अहाँके दोसर गौवा समाजके बेटी सुझल दोसर केओ नहि बुझ गाँव सुझल दोसरा अहाँके गाँव घर के नहि हिनका सुझल। अहाँ तऽ जानै छियै ने कि गाँव समाजके बेटी पर ताके से भी अथी होए गुनाह होए है तऽ बहिन किया अहाँ एहन मानतै कदम बहिन उठेलियै बहिन मानतै आँय? आ से तऽ कहलखिन ना अहाँ तऽ कहलियै रहए ने ये चाची अहाँके बेटी हमरा बड़ पसन्द है हम कहलहुँ रहए ने राखी बान्हि दियौ राखी बनवा लियौ ओकरा से तऽ राखी नहि बनबेलियै आ की कलियै मंगलसूत्र बान्हैके फेरामे अहाँ पड़ि गेलियै अहाँके तनिको शरम नहि भेल आँय अहाँके अपना माय बहिन नहि अइ जे दोसरके बहिनके एकदम अथीके दोसर दामनके बेटी के दागदार कऽ देलियै आँय दाग लागल की देखियो जब हम इज्जत लेलो तो हम एक्सेप्ट करे ला तैयार छी ना अपनावे ला हम हम तैयार नहीं छी हुआ देब। हम इज्जत बनावे ला हम तैयार छी तो हम सब कैला ना करै छी हम नहीं हुआ देब सुनो हमरा समाज में लोग बाढ़ देत सभा में नहीं बैठा देत हमरा हाँ। परिवार के बुझलियै तऽ हम बार गौआ घरवा से बाहर देत हमरा जब तू आर एते हमरा अथी बुझै छियै करै छी तऽ हम अपनो जिंदगी के फैसला करने छियै कथी के कथी कथी तू फैसला केले छी कथी कथी तू फैसला केले छी एमहर देख तू हमरा बेटी के देने नहि तऽ तोरा हम तखन छोड़ देलियौ हन आब छोड़ हमरा साथे लड़ै छलै लड़ै छलै रे छोड़ा नहीं रह सकै छियो हम तोरा बिना नहीं रह सकै छियो चाहे जे तोरा बिना नहीं रह सकै छी मोर की सारा दुआ बिना नहीं रह हमरा फेविकॉल में तक चिपक गेल हमरा फेविकॉल मार में दिया तक चिपक चकार दिया लेकिन हम एकरा छोड़ सुनो। नहीं सकै छियो गेल। एना नहीं होतै एकरा दुनू के साथे फंसरी लगा के मारि दे ठीक है अहाँ कहै छी तखन से परेशान भेल छी लेकिन ई छोड़िया कतऽ गेलै? ई छोड़िया बात नहि मानि रहल यऽ एकर दुपट्टा लगाउ एकर दुपट्टा लगाउ एहिमे फंसरी चलू कम से कम साथ जी नहीं सकै छी तो साथ तऽ मरि सकै छी